हमरा तऽ महग टेंशन ये एक निया। हाँ ये। आ देखै छियै एकोटा गाड़ी वाला एलै यऽ, शायद ई अपना आरके प्लान बुझि गेलै की लोग सब। है आइ तऽ हटिया छै, आइ एबे करतै, एकटा ने दूटा एबे करतै। आइ तऽ माल वाला के फंसबै के छै कि आइ पैसा वाला सब हेतै कि आइ एकटा ने एकटा एबे करतै। तऽ देखू ने एना ये साँचे हटिया में जेतै तऽ पैसा लाइए के जेतै। लाइए के जेतै, हाँ एबे करतै। हँ, आइ तऽ तऽ कोइ। एकटा फंसबै के छै आइ। फंसतै तऽ फेर डेंजरे तरीका से फंसतै। डार्लिंग। हाँ डार्लिंग। आइ बाजार चलू, जाइ छी ने, हमरा सेब किसान कीन देब ला। ओके और डार्लिंग। जल्दी जल्दी फास्ट गाड़ी चलाबू, जल्दी ए, राति सही पड़ल के जाइ स्पीड छै। में चलेबे जानू। ला। चलू। देखियौ ये कनिया आबि रहल छै, आबि रहल छै, याद यऽ ने? याद नहि रहतै, दिन राति वएह काम करै छियै तऽ याद नहि रहतै? लिअ। अगर मार देलकै हमरा कनिया का गो। अरे तोरा बाप के रोड के रे, तोरा दादा के रोड के रे, अगर मार देलकै गो, अगर मार देलकै एकेटा जे कनिया छल। भैया ओ जान के नहीं मार। मार देली हमरा कनिया का गो। चलो भैया, जान के नहीं मार लियो गो। अगर आप केना करबै रे? की भेलै? कहे चलू, आइ अहाँके समय खराब छै तऽ अहाँ कहलियै चलू बाजार, चलू बाजार। आब लिअ ने, आब भोगतू। आब आब जेबै हम जेल तऽ अहाँके बड़ नीक लागत। कतऽ लए कऽ जेबै? नहि जेबै। किछो नहि, नहि हेतै। आब खोइ पानि आनि कऽ कने छिड़कतियै। उठू तऽ, उठू तऽ। अगे अगे कुमार छेली, दही ने पानि आनि कऽ। एम्बुलेंस का फोन करा न हो। एम्बुलेंस का फोन नहीं करबे, एम्बुलेंस का, एम्बुलेंस का फोन नहीं करबे आप। तो लड़ाई करबो तै सब की हेतै? एम्बुलेंस का फोन करा न। ओ बाबा, ओ एकेटा कनिया छल, ओ मरि गेलै रे। पानि आनि कऽ दे दियै ने मुँह पर। उठबा, उठबा, उठू ना, उठू, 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 उठू। उठबा न हो। एकरा इलाज करबै ले लाजबे टका दही रे। पहिले उठाबू ने तऽ। अगर एकेटा जे कनिया मोटरसाइकिल पर चढ़ै छी तऽ तोरा बाबू के रोड बुझै छी रे। तोरे रे के गलती छै की चल आबै छै बीच रोड पर। खड़ा भेल रहै छै, अखनी कहै छै तोर बाबू के रोड छियै, सएह कहियौ। अगर मरि गेलै की जी गेलै? ए, मरि जेतै केना? हल्के भीड़ लै तऽ। अरे चल, बटाना करै छै गो। अगो देखियौ तऽ, पानि लए कऽ आबू तऽ। अगो कोन रे? पानि लए कऽ आबू। अगो उरी सब लूल भए गेलै गो। नहि किछो भेलै हो भैया, नहि किछो भेलै। एगे दादा गे दादा, अगो बा। भैया, नहि किछो, पानि लए कऽ आबू, बेहोश भए गेल छै मात्र, बेहोश छै भैया हो। बेहोश है, बेहोश है, बेहोश है। बीच रोड पर ठाढ़ भेल रहै छै से अपना कहै छियै। अगे हमर सुगनी ये, अगे बा, मन निक लगैया ये। कतऽ छियै? अपने गाम में, अपने गाम के रोड पर। कतऽ छियै? हमर मन कपारे नीक ने काम लगैया, करै मन छै। नीक लगैया। कपाड़े ने काम करे एगो, कपाड़े ने काम करे एगो, कपाड़े ने काम करे जे कर को करते हो। चोट नहीं ने लगल? चोट नहीं लगल? एगे हमर सु सब एकरा वजह से भेलै ई तोरी हमरा बहिनी। कथी कहै छियै? भक। चलू बाजार, चलू, ई चलू। अरे रहो ने, ये टांग ने काम करै छै। बाबू, आ एगो रे बटे देखो, बटे देखो, काम ने कर जेगो एगो 10 टा जे धिया पुता जो। टांग टूटि गेल छै बरसाइए। तू खोल, हमरा पैसा तुरंत निकाल, निकाल पैसा। चल ने, हॉस्पिटल लए जाइ छियै। पैसा निकाल। ऐ करै छै कनन कनन। हॉस्पिटल मौगी हमारा हॉस्पिटल लादबी तू? पैसा निकाल, हमरा कनिया न चाही जो। दै छियै पैसा हो। पैसा निकाल। मन लरम लगैया कि गरम ये? अला। ये हमरा सब पैसा दऽ देलियै? बा, मरि जेतै आदमी, इलाज नहि करेतै? ए, पैसा से काम नहीं हेतै। मोबाइल निकाल, मोबाइल निकाल, मोबाइल निकाल। दियौ ने मोबाइल, ये फँसि नीक जेबै। लगैया पुलिस के मोबाइल। दए देतै निवेदन। नीके छै, ओकरा मन राखू ने आब। सिटी स्कैन 8000। ए, दियौ ने। स्कैन 25,000। डॉक्टर जते कहतै ने तते ए देबै। ले ने, दै ने मोबाइल। देली की देखबी अखनी? दै। जवाब बढ़िया निकाल देखिए हमर कनिया फेर सुते ले कर गाड़ी निकाल गाड़ी निकाल दहिना ओ बाबू दहिना गाड़ी निकाल गाड़ी निकाल रगो रगो कनिया ल हुई जेतो कने मने लागल छै सब लै छै एकदम गाड़ी के कागज पत्र छै निकाल अभी निकाल सीटी स्कैन लो स्कैन मुंह स्कैन आंख स्कैन निकाल पैसा निकाल ओठी नहीं निकलते जमाने में कनिया के भैया गोर लाजी छोड़ दी गो आंगा खोल आंगा खोल आंगा खोल नंगे जबा नंगे जो या जे जो निकल ये मन नहीं कान कना मन करे छै अरे मन पर अभी गड़ गेले गाड़ी के चाबी ला ए दे चांगा दे चे खोल ले खोल मगी मुंसा चढ़े जे मोटरसाइकिल पर की राजा बन जाय छी रे आंगा खोल के दऽ देलियै त अरे उ लेडीज छै छोड़ दियो ओकरा अपनो प्लान चपट भए जायत चलू झट से ना छौड़ा का बेल्ट बड़ नीक छै उ ले ले छै हमरा बेल्ट नीक कोई देख ले त फेर इतना सब को था से निकलू झट से ना इतना अहाँ त मन नीक ये ना निकलू झट से ना ए बेल्ट खोल भौनिया ई वाला में हो ए बेल्ट खोलबी की देखबी तू को बाबू एकरा और त हां बहुत बढ़िया डरामा फेरू केकरो तू चुना लगेली की बाजार खसुआ आ तई पास तोहर बहुत डरामा बाज बाप रे बाप अहाँ बुते एकरा एक्सीडेंट भ गेलै या हां दीदी लाग गेलै ए बोला रे तो तेकरा हड्डी पटली सब टूट गेल होतै लेकिन हम अहाँ के बात क्लियर नहीं बुझलु दीदी आ बुझबै आराम से बुझबै ये एकर घर वाली है बुझलियै आहे अहाँ संसार के 75 टका इहे नटंकी क के इहे रोड अरे झड़ी हे झूठ ने बा झूठ ने कथि झूठ बाज छै कथि झूठ बाज छै झूठ नहीं बाज छै ई देखियो ए उठता उठता तू ए देखियो कोन हड्डी टूट गेल है हां ताप टूट तो ए झूठी है कत देखियो टूटल छै हटना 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 तब एकरा कहै छलियै हम ओए हमरा किया तू कत्ता तू सब लोग के जठा पे मारी दे मार तो नहीं हमर सब चीज हमर सब चीज सुनो सुनो निकाल से दिले पकड़ घड़ी पकड़ तू ना तो भागै छी ए पकड़ू अपन सब बीच रास्ता में बैठल छै ए पर आइए के छियै अजड़ी ए ए अना सुन कहै छी ए रुकू ए रुकू रे रुकू ए रुकू ओ गली रुकू एकरा गली रुकू रे अजड़ी ए छोड़ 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 ए आया तो हम संभाल लेबो अभी जो आज के बाद ना कर ली ना तो 10 टा पुलिस में केस दर्ज भेल तोरा दुनु के ई 11 नंबर में हो केस सुनो त भाग जल्दी लागै छै केन भला पैसा से पैसा लिए ई पैसा ए ए लेना छै बड़ी तोरा देख लेबो हम पकड़ रखना कना की देखबी तू कब देखबी देख लेबो तोरा होगा दीदी हां बहुत बहुत धन्यवाद दीदी अहाँ के सुनो धन्यवाद के बाद दूर के बात है सुनो हमर हमर ई फर्ज छला हम कहले मुदा एगो बात याद रखब ई दुनु प्राणी ई हनी हम 10 टा कांड ये रोड है ये जगह है आ इहे रोड के लगभग आसपास में 10-12 टा एहन कांड क चुकल है। जो देखत गाड़ी वाला आबि रहल है त ई की करत कि एकर घरवाली के कखनो बेहोश के नाटक क देत, कखनो अपना घरवाला के बेहोश के नाटक क देत आ तब की करत मासूम लोग के भोला भाला लोग के पैसा ठगलक। ई सब व्यापार बना लेने है ई चीज के। एते दीदी दुनिया में व्यापार सुनने रहिए लेकिन ई एक्सीडेंट व्यापार हम नहीं सुनने रहिए। देखियो बाप जी में फर्स्टे सुन बहुत दुनिया चेंज भ चुकल है, ताहि दुआरे जे भी काज करै छी कनि सोचि समझ के सतर्क से करू। आ सुनू आ एहन एहन लफड़ा होय त डायरेक्ट आदान प्रदान नहीं करी पैसा, पुलिस केस करी। पुलिस में जेबै त दुनू गोटा के सुरक्षा रहत न त एहने एहने ठक ठठेरी के चक्कर में फालतू के जानो नहीं जैते आ वहाँ के जेब से पैसा जरूर चलि जायत। ताहि दुआरे सेफ रही, सावधान रही। आ यहूँ के कहै छियै कनि एहन आदमी से दूर रहब। अभी तो हम छलहुँ हँ तऽ अहाँके बचा लेली। जाउ अब अहूँ सब।